पहिल दिनक कथा मैना पंचमीक कथा एक दिन एक बूढ़ी स्नानक हेतु धार गेलीह। पर देखलनि जे धार मे चिकनी पात पर पाँच गोट किछु लहलहाइत छल। ओ जीव बूढ़ी केँ देखि बाजल, "हे बूढ़ी! गाम जा लोक केँ सूचित करियौ जे आइ मैना पंचमी थिकैक। आइ लोक पाँच छाक चिकनी माटि आनि घर-आङन पवित्र सँ नीपि, तेल-कूर लगाय, स्नान कय अङना मे चिकनी माटिक 5 टा थुम्भा बनाबथि। ताहि मे सिन्दूर-पिठार लगाय ऊपर सँ दूभि साटि देथि। नव बासन मे खीर-घोरजाउर रान्हथि। बिसहराक पूजा कय हुनका दूध-लाबा चढ़ाबथि आ खीर-घोरजाउर उसरगथि। झौआ नेबो, आमक पखुआ, अमतौआ दारिम, नीमक पात, नेंगरा कुश आ धामिक पात आदि चढ़ाबथि। ई सब केलाक बाद आइ सब केओ तीत-कोत खाय खीर-घोरजाउर खायत। घरक दुआरिक दुनू भाग गोबर सँ फेंच काटने नागक चित्र बनाय ओकर मुँह मे दही आ दूभि लगा देथि। जे केओ एहि तरहें पाबनि करती तिनका सब प्रकारक कल्याण हेतनि आ जे एना नहि करती तिनका हानि होयतनि।" बूढ़ी नहा कऽ आङन एलीह तँ गाम मे सब केँ कहि देलखिन। गामक किछु लोक ई पाबनि नहि केलक आ किछु लोक एकरा फूसि-फटक बुझि अनठाय देलक, पाबनि नहि कयलक। जे सभ पाबनि केलक से सभ ठीक रहल आ जे सभ नहि केलक से सभ रातिये मे मरि गेल। गाम मे हाहाकार मचि गेल। हारि के लोक सभ फेर बूढ़ी के ओतय आयल आ पुछलक जे आब कोन उपाय सँ मुइल लोक सभ जीवित होयत। बूढ़ी के किछु नहि फुरेलनि त फेर दौड़लि धारक किनार गेलीह। ओतय चिकनी पात पर पाँचो जीव ओहिना लहलहाइत छल। ओ पाँचो बहिन बिसहरा छलीह। बूढ़ी हुनका प्रणाम कय गामक सब वृत्तान्त सुनाय पुछलनि जे मुइलाहा लोक सब केँ पुनः जियेबाक कोन उपाय कयल जाय। बिसहरा कहलनि जे पहिने त हमरा अनुसारे ओ सब पाबनि नहि केलक तेँ सब मरि गेल। आब एक्के उपाय अछि। गाम मे जँ ककरो कड़ाही मे खीर-घोरजाउर लागल होइक त ओकरा घोरि कय मुइल लोक सब केँ चटा देबैक। इहो बुझा देबैक जे अगिला पंचमी केँ नाग पंचमी होयतैक। ओहि दिन सब नियमपूर्वक पाबनि करय तखनहि कल्याण हेतैक। बूढ़ी गाम मे घरे-घरे कड़ाही मे लागल खीर-घोरजाउर केँ ताकि मुइलाहा सब केँ चटाओल। तखन पुनः ओ सब जीबि गेल। आब ओहो सब प्रसन्न भय बिसहराक बुझाओल अनुसारे पाबनि करय लागल आ आनन्द सँ रहय लागल। मुइलाहा लोक सब पुनः जीबि उठल आ नाग पंचमीक दिन पाबनि केलक। से मर्रे कहाओल। बिसहराक जन्म एक दिन महादेव गौरीक संग सरोवर मे जल-क्रीड़ा करैत छलाह। संयोगवश हुनकर वीर्य-स्खलन भऽ गेल। महादेव ओकरा एक पुरैनिक पात पर राखि देलनि। ओही सँ बिसहराक पाँचो बहिनक जन्म भेल। महादेव केँ एहि पाँचो बहिन पर ममता होयब स्वाभाविक छल। ओ नित्य ओहि सरोवर मे स्नान लेल जाथि आ बड़ी-बड़ी काल तक ओहि साँपक पोआ संग खेलाथि। गौरी केँ संदेह होमय लागल जे महादेव एतेक काल तक पोखरि मे की करैत रहैत छथि। एक दिन ओ महादेवक पाछू-पाछू गेलीह त देखलनि जे महादेव पोआ सभक संग खेलाइत छथि। ई देखि गौरी तमसा गेलीह। ओ पोआ सभ केँ पाएर सँ पीचि-पीचि कय फेकय लगलीह। महादेव मना कयलनि जे ई सभ मरबाक पात्र नहि थिक। ई सभ अहाँक बेटी थिक। ई सभ अनेको कष्ट दूर करत आ कहियो अहूँक उपकार करत। मृत्यु-भवन मे साओनक मास मे एकरा सभक पूजा होयत। जे ई पाँचो बहिनक पूजा करत तकरा साँपक डर नहि रहितैक। ओ धन-धान्य सँ पूर्ण होयत आ ओकरा सब तरहें कल्याण होयतैक। हम एहि पाँचो बहिनक नाम रखने छी जाया, बिसहरि, सामिलवारी, देव आ दोतली। पहिल दिनक कथा समाप्त भेल।